चप्पल। भोर होइत मातर जे छै से पेट जे खराब भेल से चप्पल। ए, के छै रौ? ए, रुक ने। कोइ निकलने। जखन हम आबी तखन कोइ ने कोइ घुसले रहै छै। टाइम तऽ लैट्रिनो नहि करऽ दै छै। हट। सुख चैन से ई सब झरो नहि फिरऽ दे है। मोन हल्का भेल। बाप रे बाप, भोरका कहै छै लोक ने। जखन आबी तखन ई सब रहत लेकिन भरने है। बाप रे बाप, बड भेलै, आब एना नहि चले वाला है। आब फूलचनमा के सबटा करऽ पड़तै। सबटा घर आङन बँटलक, आब लेटरिंगो बाँटो आ तब किछु हेतै। आइ फूलचनमा के देखबै छियै। रे फूलचन, आ पहिले घर से बाहर। आइ बिना बटने कल्याण नहि है। घर बटेलै, दुआरि बटेलै, खेत घरारी बटेलै, आइ लेटरिंगो बाँटो। ओना काम चलऽ वाला नहि है आइ। अरे भोरे भोरे ना केला चिचियाइत रही सब दिन के? की भेलै? नहीं जी, भोरे भोरे बजी है, कहीं लाज शरम नहीं लगे? आ जेठ भाई के नाम धऽ के केना बजबे है? आय, कनिको लाज शरम नहीं करे के चाही। आ बात की है से कहो। आय, बात पीछे रहतै, जहिना सब चीज बटायल है तहिना बटेतै। एना कहीं भेलैया? ई भोरे भोरे कथी अहाँ बाटे के बात करै छी? लेटरिन बाँटे के बात करै छियै। जहिना घर घरारी बटायल है तहिना लेटरिने बाँटू, सब कुछ हेतै। भोरे भोरे अहाँ से हम नहि बात करै छी, भैया के बजाउ। भैया के कोन जरूरी है? यहाँ हमरा से फरिछाओ न पहले। हम अहाँ से नहि फरिछायब। सुने है, कथी कहे लेटरिन बटते कहाँ दूनी? एनाहिते हेतै, 5 आदमी के बजाबो, लेटरिन बजेबो, बटेब। पहिले आबै एम्हर। चलू सर। तब हेतै। चलू अरे सर। अहाँ चुप रहू, अहाँ किछो जानै छी है नहि आ बजै छी बेस में। ई सब एकरे चलते होई। हेतै नहि, जखन हम आबी तखन एकटा घुसले रह आ हम सब बाहर में टिकी। अच्छा, घुसले रे? के घुसल रहे है? के घुसल रहै छै हम ओते बात नहि बुझै छियै। पहिले कहियो अबै लए तब हेतै कोनो बात। केकरा कही आबऽ लागी? केकरा कहिए कि भैया के कहबै? बात हवे सौंसे भैया कथी कहै छै, कहियो ना। आब फ्रंट में। की भेलै? आ जहिना हल्ला सब कल्ले करै छै। हम उल्टे हल्ला करै छी। जहिना सब किछु बटायल है तहिया तहिना लेटरिन बाटल। अच्छा। हाँ, हेतै नहि। कनिको तऽ लाज लगबे नहि करे अहाँ। जखन हम आबी तखन घुसले रहत। कहलकै जे कथी कहलकै जे भैया के छोड़ू, अहाँ हमरा से फरिछाओ। अहाँ के की फरिछाबो के हम? हम अहाँ से नहि बात करब, अहाँ भैया के कहियो अबै लए। कथी? सब दिन हम मौगी के कोचा में घुसल रहल। हे, ओइसे चलि गेल हबे ने अपन वाली? चलि गेल है तऽ हमर गेल है ने। ओतऽ से बैठ के की बात बनबै छी? आगू में आओ ना अहाँ। हमरा डर लगे है जेना। हमरा आउ कोन ने। डर लगैया? कहलकै कथी? जे, आइ तोरा ओना नहि हेतै। है की की है, की करबै? की करतै कथी? हाँ? हम नहि बुझै छियै, हम अहाँ सब बात नहि करै छियै। देखा, लेटरिन बाटा जहिना सबटा बटेलै तहिना लेटरिन बाटा। हे, एकरा देख, एकरा से अहाँ की बात करै छी? हमरा से बात करू अहाँ ना। कथी कऽ लेबै? कहलकै जे कथी कऽ लेबै? हम एकेटा बात बुझै छियै, जहिना घर घरारी बटेलै तहिना लेटरिनो के बाटू, साफ बात। तऽ बाँटू ना। बाँटू। ओहि हाँ। लेटरिन के चलते अहाँ सब दिन हमरा से झगड़ा करब? करबै नहि। कहलकै जे हल्ला नहि करू। कथी हल्ला नहि करते हो? तोरा की कहब मतलब? कुछो नहि, 5 आदमी के बैठाब आ लेटरिन बंटवारा करब, साफ बात। आइ अहाँ चुप रहू। 5 आदमी के बैठेबै तऽ हम डराइ छी कोनो? नहि, हम डराइ छी। कहलकै जे एहन नंगटावा हवे जे 5-5 बेर जे पंचायत भेलै से एकोटा बात माना लागी नहि आ कहाँ डराइए नहि। हाँ, नहि कहाँ दन मानै छै। चलू सरपंच साहब ओतऽ आ ओतै हेतै जे हेतै फैसला से हेतै। हँ, तऽ ठीक छै, सरपंचे साहब ओतऽ चल। हाँ चल। हाँ, हमरा ओहो मानबो मंजूर है। ने। चलू, हाँ, किया नहि आबै छी, मानबै? केना नहि मानबै? हाँ, चलो ई मानते एकर बात चलो अहाँ चलू चलो। सरपंच ले जा चलो घर चलो जेबै नहि कहाँ दऽ कहलकै जे कहलकै जे एकरे सबके चिन्है छै सरपंच साहब, हमरा चिन्हबे नहि करैया। अहाँ चलू ना, जेना सरपंच साहब एकरे चिन्हे। ठीक छै, चलू ना चलू ना, अपना सबके जेना ई खून कऽ देतै। चलू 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 चलू। प्रणाम सरपंच साहब। प्रणाम सरपंच साहब। प्रणाम। अच्छा फूलचन, तू दोनों प्राणी एला है आ बेलचनो एलो संग में, की बात छै, किया एला है? सरपंच साहब ओ नहि किछु बजता, हम अहाँके सबटा बात कहै छी। जहिना हमर घर घरारी बाँटि देलहुँ, खेत खलिहान बाँटलहुँ, तहिना हमरा लेटरिन बाँटि दिअ। हाँ तऽ एकरा कम बुझाइ है। हाँ सरपंच साहब बाँटि देथुन, ई सब दिन ओहिला झगड़ा करिए हमरा सबसे। रे बेलचनमा, तू दुनू भाई बेर बेर आपस में झगड़ा किया करै छै? किछु नहि सरपंच साहब, ई बेर बेर हमरा से ई दुनू प्राणी झगड़ा करैया। अहाँ हमरा लेटरिन बाँटि दिअ बस। हाँ आइ हमहूँ ओहिला अयलियै, आइ हम चाहै छी झगड़ा से छुटकारा पाली। एकरा जरे रोज रोज के झगड़ा करैत करैत हम तंग भऽ गेल छी। रे बेलचनमा आ फूलचन, तू सुन, रोज झगड़ो लोग करते झड़े फिरल है बुढ़बक कहीं के। से कनी हिनका बुझा देथुन ना, ओहि पगलवा के। हमरा कथी कहते, बाँटल भाई पड़ोसिया दाखिल। सरपंच साहब जखन सझिया में लेटरिन है तो कोई ज्यादा कोई कम किया झड़ा फिरते, सब बराबर फिरते। अच्छा बुझ, झोरो कहीं लोग जोइक के फिरलकै ये, जोक जोक के झाड़ा फिरै छै की? हां ई कैला बजे बीच में, चुपचाप रहो। एकरा फरिछाबऽ कहते हमरा से फरिछेतै। हम ठेल जेना डराइ छियै। देखै केना बजे एखनो ई। अच्छा अच्छा, अस्थिर रह अस्थिर रह, शांति से हेतै सबटा। शांति से केना हेतै, अहाँ सब बात नहि बुझै छियै। अरे भऽ जेतै भऽ जेतै, चुपा चुपा भऽ जेतै सबटा हेतै। अच्छा बेलचन शांत रह, शांत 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 कथी कहै छियै? जखन सझिया में लेटरिन है तब भोरे साँझ कोई दू दू टाइम आ कोई तीन तीन टाइम, ई जे 10 साल में लेटरिन भरतै ई 2 साल में भरि जेतै। खाइ ला तऽ जुड़बे नहि करे है तऽ ई हकतै कतऽ से? नहि, हम हिनके से मांगऽ जाइ छियनि। कहलकै जे अपना खाइ ला लाइ नहि आ हो गेला मिठाई। हे एक बेर कहलियौ तोरा सबके जे शांत रह तऽ बात नहि बुझली। नहि तू सब की चाहै छै बात? बंटवारा, हम बंटवारा चाहै छी सरपंच साहब। हमर बाप सबटा चीज बटलकै, खेत खलिहान घर बट्टा सबटा, लेटरिन रहि गेलै सझिया में। इएह छियै झगड़ा के। हाँ तऽ हमहूँ बंटवारा चाहै छी। हम जेना चाहै छियै सझिये रहू। ये ओहि लेटरिन के लागी हम सब दिन एकरा से लड़ऽ चाहै छी। हाँ तऽ हमरा सरपंच साहब बाँटि दिअ, हम ओ अपना घर रहतै हम अपना घर। सरपंच जी गलती एकर दुनू के नहीं है, गलती तऽ एकर बाप के है जे बुढ़वा अपने तऽ मरि गेलै आ सब दिन के लागी झगड़ा बेसाही के चलि गेलै। देखै छियै सरपंच साहब हमरा बाप पर जाइया, एकरा समझा लियौ आ हमरा फट बंटवारा कऽ दिअ, नहि तऽ जे नहि से भऽ जेतै। आइ समझा लेतै से हम समझल नहि छी की हमरा बाप पर जेबै अहाँ? बुढ़वा जे फाटि के जेतै तऽ एते होइतै। सबटा एकर मौगी के कोचा में रहैया तें एना करैया, एको बेर बजै छै। साधुआ बुझि के बेसी अहाँ नहि ओकरा अथी करियौ, बुझलियै कि नहि? हमरा बाँटि दिअ, हम झगड़ा नहि करऽ चाहै। हाँ आइ बटैबे करतै। हाँ सुन, बटवारे चाही ने तोरा सबके? हाँ हाँ बंटवारा चाही। हाँ हाँ हमरो चाही। जेकरा जमीन में लेटरिनक हद छौ, हाँ हमरा में है, तो उ अहाँके भेल। हाँ आ जकरा जमीन में लेटरिनक रूम छौ तकर भेलो। हाँ हमरा में है से, तो उ तोहर भेलो। और सुन, जाबत तक तू दुनू भाई अलग अलग लेटरिन नहीं बनबै छै ताबत तक ओहि लेटरिन में तू दुनू नहीं जेबही झाड़ा फिरऽ, ताबत तक हम जेबू झाड़ा फिरऽ, बुझलिही? एकदम एकदम।